लड़का के नाम कृष्ण कुमार। हाँ। आ लड़की की के? घटना घटलै? वंदना। लड़का अपना सासुर गेल छलैया? मतलब लड़की लड़की आबि गेल छलै। लड़की एतऽ आयल छलै? हाँ, पहिले हमरा ओहिठिना लड़की घर में आबि के बैठ गेलै। तकर बाद ओकर चचा और एलै हमरा गाम पर, तऽ कहलियै तऽ अपन ओ चचा के ओकर हमसब जा देलियै लड़की के। कहलियै की मुसीबत मोल से जा दै छै लड़की के। लड़की अपन चलि गेलै। कुछ दिन भेलै, 1 महीना 2 महीना के बाद में की भेलै, फेर लड़का लड़की से भागि गेलै, भागि गेलै, बाहर चलि गेलै। बाहर में जाके शादी कऽ लेलकै। 2 दिन 4 दिन भेलै, फेर घर पर एलै। घर पर जे एलै ने तऽ ओकरा जे मालूम पड़लै जे घर पर लड़की आबि गेल है, तऽ ओ सब डायरेक्टे मतलब एलै अंगना। हमरा आरके पुछलकै जे लड़की कतऽ है। हमसब कहलियै से नहि है लड़की। हमसब ओना लड़की केना के दऽ दितियै? लड़की के जो मारि दिते तऽ ओ फँसि जतियै हमही सब। तऽ ताहि दुआरे हमसब कहलियै से हम लड़की देबै ने इएह शर्त पर से लड़की अथी मुखिया सरपंच के सबके लाबू आ तकर बाद हम अहाँके लड़की से अहाँके देब। एहिसे पहिले जे एते हमसब से बात नहि मानलकै, हमरा सासुर के 1 लाठी मारि के कपार फोड़ि देलकै। लड़की के बलजोरी पकड़ के घींच के लऽ गेलै। तकर बाद घींच भऽ गेलै तऽ ताले मे घींचमे घुचे के रहै। ताले हम 112 के फोन केलियै। 112 के फोन कऽ केलाके बादमे 112 जे एलै तऽ लड़की ओहि दिना नहि गेलै। हमरा आरके मतलब धमकी पर धमकी दिअ लगलै जे गोली मारि देबै, जतऽ देखबै ततऽ मारि देबै। हमसब दौड़ दोकान करै छी, राति बिराति आबै छी दौड़ दोकान कऽ के। कहलकै जतऽ देखबै ततऽ गोली मारि देबै से कहलकै। तऽ हमरा आरके कनि डरा गेली। कहली कि जे की लड़कीके चक्करमे हमरा सबके 2 गो बाल बच्चा बाल बाल बच्चा है, आ यदि गोली मारि देतै आ जे हमर जात मरि गेलै, कस अथी कटै छियै, बफार कटै छियै, मगर घूर के तऽ नहि औतै। केना मारल की मने केना मारने छै? तऽ फेर रातिमे ई भेलै जे 10 बजे रातिमे लड़का घर से निकलि गेलै। घर से रातिमे ओकरा लड़की से बात कऽ कऽ निकलि गेलै, मिलऽ लगेलै? हाँ, लड़की से 1 दिन पहले दिन में बात केलके। वो बात आज हमरा सबके पता चलल ग जे लड़की से बात केलके ग। ओहि लड़का के कथी नाम है जेकरा राहुल? राहुल। ओहि घर ओकरा घर के पिछड़ा में ककरो राहुल नाम छै, ओकरा मोबाइल से ओ बात करै छलै। अच्छा। इंस्टाग्राम से मतलब लिख उख के हम्म हम्म भेजै बात करै छलै। छलै, हाँ। हाँ, मंगौने छलै। लड़की कहलकै से अहाँ आउ हमरा लग, हम से मतलब अहाँ से मिलऽ चाहै छी। लड़का गेलै ग 10 बजे राति में। लड़का सब गेलै राति में। हमर सासु सुतल छलखिन ग तऽ अकेला गेलै? हाँ, अकेले गेलै। हमर भगिना छलखिन ग सुतल ओकरा लग, तऽ ओकरा कहलकै हम अबै छी 10 मिनट में। हम्म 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 से तू रुक, हम अबै छी 10 मिनट। मोटरसाइकिल से गेलै? मोटरसाइकिल से नहि, गेलै? पैदले गेलै। पैदले गेलै, अच्छा। ओ कहलकै हम 10 मिनट में अबै छी, तऽ ओकरा की पैरे पता- एते दूर चलि गेलै ओ? हाँ, पैरे। आ लड़की कतऽ के छै, कोन जगह के? हाँ, ओकरा गोट ए मरारे में। एते 3 बजे में हमरा सबके मालूम चललै ग जे घर पर नहि छै। है। हाँ। तकर बाद खोज करऽ लगलियै तब कहलकै भिनसर हेतै, भिनसर हेतै। हमरा आरके ई की पता छलै से मारि देतै। केला तक बाद और मारने छलै से पहिले बरुआर मेला छलै, तऽ ओहिसे पहिले एकरा गाछी में घींच के लऽ जाके फेर मारने छलै। एक बार ओहिसे पहिले तऽ हमसब कहलियै मारि पीट कऽ कहूँ छोड़ि देतै, चाहे भागि औतै चाहे कुछ। मतलब हम तऽ सब सोचि के से छोड़ि देलियै। कहलियै भिनसर हेतै, जेबै ओकरा ओहिठिना। खजौली थाना क्षेत्र के चतरा गोबरौड़ा दक्षिण हनुमान मंदिर के समीप कोसी नहर के किनारे गुरुवार को एक युवक की गला रेत कर निर्मम हत्या कर शव फेंक दिए जाने के इलाके में सनसनी फैल गई। मृतक की पहचान थाना क्षेत्र के कस्मा मरार ढोलबज्जा वार्ड 7 निवासी कृष्ण कुमार पिता दिलीप दास के रूप में हुई है। घटना प्रेम प्रसंग से जुड़ी है हुई है। प्राप्त सूचना के अनुसार युवक को गांव के ही एक युवती से प्रेम प्रसंग चल रहा था। 6 माह पूर्व वह उस लड़की को भगा कर ले गया था, शादी कर लिया था। बाद में ग्रामीण पंचायत हुआ, बॉन्ड भरवाया गया, लड़की को वापस कर दिया गया था। इसके बाद युवक बाहर चला गया था। 4-5 दिन पूर्व वह घर आया था। बुधवार की रात करीब 10 बजे घर वालों के यह कहकर निकला कि वह 10 मिनट में वापस आ रहे हैं, जो नहीं आया। 3 बजे सुबह में घर वालों ने जब युवक को फोन किया तो उसका फोन स्विच ऑफ था। गुरुवार की दोपहर करीब 3-4 बजे सूचना मिली कि कोसी नहर के किनारे एक युवक का गला रेतता हुआ शव पड़ा है। मौके पर पहुंचने पर परिजनों ने उसकी पहचान कृष्ण कुमार के रूप में की। सूचना पर खजौली 2 सदर डीएसपी मनोज राम, पुलिस इंस्पेक्टर अभय कुमार तथा थाना अध्यक्ष प्रवीण कुमार सिंह ने पुलिस बल के साथ घटना स्थल पर पहुंचे। पुलिस ने शव को कब्जे में लेकर पोस्टमार्टम के लिए भेज दिया। बताया जाता है कि प्रेम प्रसंग को लेकर पूर्व में भी ग्रामीण पंचायत व बॉन्ड भराया गया था, बावजूद इसके मामला सुलझा नहीं। उसका मृतक के पिता पिंकी देवी ने हत्या का आरोप गांव के ही लोगों पर लगाया है। युवक की डेड बॉडी मिली है आज सवेरे। घटना अभी तक जो पता चला है प्रारंभिक जांच में, उसमें है कि इनका एक गांव की ही युवती से प्रेम प्रसंग था। उसी में रात में संभवतः उनसे मिलने गए थे और उसके बाद से ही ये लापता थे। तो अभी प्रारंभिक हम लोग जांच किए हैं तो पता चला है कि लड़की और उसके घर वाले भी घर से भागे हुए हैं। अभी एफएसएल की टीम आ रही है और बाकी जो है कार्रवाई हम लोग कर रहे हैं और जल्दी ही दीदी की भेलै, घरमे सुतल छलै, हमरा सबके नहि पता छलै। आब लड़की लड़का वाला मैटर छलै, दुनू बात करै छलै, विचार करै छलै, बात करै छलै। काल्हि सुबेरमे समय बात केने रहै, मतलब आज हमरा सबके पता चललै जे ओकरा से बात करै छलै। ई मंगौलकै लड़की, लड़की कहलकै आबै लए हमरा से मिलै लए। कतऽ? ओ अपना घर पर। कतऽ घर छलैया? घर के अथी गोठ गोठ में। तऽ उसके मंगौलकै, कहलकै से हमरा लए मिलै लए। तऽ ओ गेलै मिलै लए, हमरा आरके पता नहि छलै। हमरा आरके कुछ दिन पहिले जे मालो खोले लए 3-4 आदमी से आयल छलै, तऽ हमर ई माल वाला घरमे, उजर माल के घरे माले वाला घरमे हमसब सुतल छलियै। 3 बजलै ने तऽ हमर सासू जी गेलखिन उठबै लए, से कृष्णा नहि है घरमे। से कहलियै तऽ कहलकै बोलू से भिनसर हुआ दही बोलू से खोजबै मोबाइल ओकर। से 3 बजे तक मोबाइल छलै अथी खुलल, तकर बाद ओकर मोबाइल स्विच ऑफ कऽ देलकै। पहिले फ्लाइट मोड मे धऽ देलकै, तकर बाद स्विच ऑफ कऽ देलकै, मतलब से फोन नहि धरै। तभी से तकै छियै, तकै छियै, नहि मिलै है। राइते से? हँ, राइते से तकै छियै। केना जानकारी भेटलै? हँ, जानकारी भेलै 3 बजे में, मतलब उठलियै ने जे मोबाइल तऽ तकलकै ने, कुछ मतलब सपना अपना देखलकै हमर सासू, कहलकै उठ से नहीं है घर में बोलू। अहाँ के छियै? उठके ताकलकै। के छियै? चाची छियै। चाची छियै? हँ। की नाम छलै लड़का के? लड़का के नाम कृष्ण कुमार। पिता के? दिलीप, दिलीप दास। आ घर कतऽ छलै? कसमा हमरा। Ward number 5। 5। मारि देलकै हमरा बेटाके। के मरलकै? अखिलेश बा। कथी में? अगै कोन कांड में? अथी में, बियाह दान वाला में। बियाह दान वाला। कतऽ के छै ओ? कसमा हमरा आरके। हम तऽ सर उठलियै भिनसरमे तऽ एकटा हमर भागिन छथिन, इंदल नाम है ओ, आ एकटा हमर पोता हुनका संगे से जाइ छलैए। तऽ हम हुनका कहलियै, बड़ कतऽ जाइ छी? तऽ नहि कुछो बजलै, कहलकै अबै छी। तऽ हमहूँ गाड़ी लऽ कऽ, अपन गाड़ी लऽ कऽ से गेलियै पुला तक, एकरा सबके नहि देखलियै। तऽ फेर हम चलि गेलियै औढ़ी। औढ़ीमे गेलियै तऽ कोइ आदमी हमरा कहलक, यौ अहाँ टोलमे एना एना बात। हम कहलियै हमरा नहि है जानकारी। जेबे करतै लास्ट ओकरा पर जेबे करतै। कहलकै नहि, एना एना घटना भेलक, तब हम एलियै भागल। अच्छा, की घर लड़का के केना छै हत्या केने? हम देखै लए नहि गेलियै sir. Ward number 11।